आब एगो पर धान उसनब आ एके बेर भात दालि तरुआ बघरवा छानि लेब दू चुल्हिया पर। एह, एते दिन से चुल्ही बनेने रहतियै तऽ हमर मर्दवा के पैसो बचतियै। हाँ, मर्दवा के तो पैसा बचतै, लेकिन दोसरा के घर सामने चूल्ही बैठा देबै। दैया के दैया, अहाँ के घर सामने हम चूल्ही बैठेलू यऽ? ना तऽ यहाँ के से के घर छै, ई कोनो हमर घर छै? वहाँ के से के घर छै। बिच्चे अंगना में जहाँ चूल्ही गाड़लियै से पुछलियै एको बेर हमरा से? तऽ चूल्हियो हम बनेबै पूछि कहाँ से? ना, सौंसे अहाँ के से के लिखे छै। ओहो हो। तते चूल्हा गाड़ि तऽ देलियै। अहाँके जतऽ मन होइए ततऽ बना लियौ, हम एहिठिना बनेबै। हमरा एहिठिना नीक लगलै बनबैमे तऽ। अच्छा। हाँ। यानी कि बीच अंगना में चूल्ही बैठाई होइ छै। तऽ कतऽ बीच बैठाई? अंगना में चूल्ही बैठाई छै। भिनसर जब हम बाजार गेलियै निकलियै तऽ अहाँ किया नहि हमरा कहलियै जे हाँ हम इएह ठाम चूल्ही गाड़बै? हमर मर्जी, हम अच्छा। कथो गाड़ियै। अहाँके से के राज नहि छी। तऽ अहाँके से के राज यऽ? अहाँके से के राज यऽ? हाँ, हमरा से के छी। ए। बाटल भऽ कऽ रसिया देखल तऽ किया कतौ अहाँ अथी अरे ओना से कुछो खा के लिए यऽ, दंदना नहि लिए तोरे यऽ? नाहित आँय? गे, ये तोरे नाहित के धोचिया गई। ए, फेर खबरदार कहै छियै, धोचिया नहि कहू। समझलियै? हम केकरो से लागै लए नहि गेलियै रऽ धोचिया सबसँ जे हमरा लए हाथ लागै लए। हथरै लए जाइ छियै। चूड़ी पारि देलियै ना से। पारबै ने तऽ की करबै? अखनी सब चूड़ी के लेबा उल्टा दो। खबरदार, हमर चूड़ी के हाथ नहि लगा सकै छी, नहि तऽ हाथ तोड़ि देब, बुझलियै कि नहि? तोरा ई हिम्मत जे तू हमरा तऽ अहाँके ई हिम्मत, अहाँके ई हिम्मत, राड़ी गे, देखौ की गे, आँय, अपन बाप दादा के कॉलेज में है, देखाओ तू की समझली? तोरा ढो के सरका देबो। तोरा ढो के सरका देबो। देखौ की तोरा ढो के करतै। सरका देबो। देखबी जे आदमी। देखबे नहि तऽ तू छी। एते दिन से नहि कुछो कहै छियौ तऽ तू हमरा जे भैया झगड़ा नहीं तू छी। छी। हाँ? तू भैया दे, तू राड़ी, तू बेटा दे, तू भाई खौ की अपना बाप दादा के तू भेज दे। ए, कथी के झगड़ा होय बाप रे बाप। ए, ए, चुप रहो, खबरदार। ए, कथी के भौजी झगड़ा करा भौजी? भौजी का ऊपर से आँच जो ए, कहै छी। ए, गै, झटका। ए, खबरदार, हमरा घर वाली कहाँ कुछ करी का खबरदार। अरे सारा धुआ, अरे जोन कट्टा, अपने अरे हेजवा जोन वाला, कट्टी। अरे मरकी वाला, औकात नहीं रहो जो अपना में चूल्ही बैठत रहता और बहू। तऽ अहाँके अभी सीने मे सजिया बैठल। जमीन है, सजिया जमीन में हमर घर वाली चूल्हे बना के अहाँ के आँच लगैया? हमरा? किया? हाँ, किया करे दुहार पर भागैया? हाइक देबो, दुहार पर बाथरूम। अहाँके दुआर पर हाइक दे। चाटे ला। अहाँके हाइक दे। बजे चाटे ला। चाटे ला। रे भिख मांगा उपया नहीं छो जे हमरा में। ओहो, हाँ। अहाँके उपाय नहि यऽ। तऽ नून दियौ, कनि तेल दियौ, कनि मरचाइ दियौ, कनि हरदि दियौ। ए, अहाँके से दखल नहि घुसल यऽ। भीख मांगा भीख मांगा ए, जोगा कोला आदमी जो भाग। तोरा बजे भाग। भजिया तो ए, तू साला छी, कान नहीं बने कहीं तो तू ए, चुप रहू। चुप कथी रहू, के लड़ाई तऽ चलो। झगड़ा भऽ आ गेल? छिट्टा तरमे झाँकि देबो, बेटा, खाउ की। छी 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 छी, राम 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 राम। ये गे तो हमरा भैया ले पल्लू कर ना। साफे पतित भऽ गेलै, साफे पतित भऽ गेलै हमर रहता भाभी। नहीं पतित, रहता नहीं माथो पर ने नुआ रे लेने। मनसा, जा मौगी के घोग तने के से घोगे न तन से तू अरे मौगी, जकरा लाज लगतै से चलि जेतै, चलि जेतै। किया जेतै? ए, किया किया ने जेतै गे? जा जा रे संधान में चलबै गे। हमरा कोइ कुछ बोलतै गे? देखी। ये अरे भाई, ये शांत रहो ना। रे मनसा, बहुत हे संभालबे नहीं करै भगवान, छी। हे बहुत भगवान। संभालबे नहीं करै छी, तू के बात हम शांत रहबै। हम केकरो कर्जा खेने छियै, केकरो नून खेने छियै, हम तऽ कर्जा खेने बाप रे छियै। बाप, देखे देखे। ये हमरा गंगा जमुना हमरा नहबे। से नाम के रंग लगे। अगे, हम कथी लए लगरे ले जेबै? तऽ तू लगरि ले खनी, ले ने, ले ने। तोरे सनक पति छी, तोरे सनक पति छी। अरे कथी लए लड़ाई झगड़ा होइ से पहिले हमरा किया बताउ। करै छी? देखियौ, अपना आरके तऽ भिनसरे चलि गेलियै रहए बाजार। हाँ। आँय, अहाँ दलाने पर रहि गेलियै, कहलियै अहाँ जाउ घर। हम तऽ खेती पटबै छलियै, अखन खेती पटा के लिए हन। जा चलि गेलियै खेती पटबै लए। हाँ। आ तब देखियौ ई जे अपना घर सिका मने ई बीचे अंगना में चूल्ही गाड़ि लेलकै। हे, तऽ गला के तऽ की की भऽ गेल? की भऽ गेल? चूल्ही काली ओनी दऽ किया किया ओना दबा के गाड़बै? बीच में जे गाड़ि दलही तऽ कोई करो कुटुम सब जेते, बियाहे शादी होते, मरबे तरबे करेते तऽ केना होते? मरबा के भागी नहि लेने छियै, नहि लेने छियै। तोहर भागी लेने छौ लोग? हाँ हाँ, लेने छियै। है? जाउ आउ ना। एना नहि होतै, एना नहि होतै। चलू, घंटी काका के बजने आबै छै पंचैतिया बुढ़वा के। हाँ। ओ है ने बानी गांव के सबके मंजन, उहे मंजन बुढ़वा के पकड़ के लाबै छै आ तकर बाद कहबै कि फैसला कर ले। चल चल। चल दुनू प्राणी। ना ना, मंजन गंजन करता दुनू प्राणी के। है, की मंजन बोले? के की बोले? गेला घंटे काका के बुलाबला मंजन गंजन। अपना बाप दादा के बजा ले, पूरा खानदान के बजा ले, हमरा से पंचायती करते? फरिया देबै निकलू। नीकसँ। एक तऽ बुढ़िया मरि गेल तऽ जेना होइए अपने झड़का कऽ खाइ छी आ ताहिमे आ कहै छलियै हँ, गामके व्यञ्जन हमरा नहि बनाबऽ, हमरा व्यञ्जन बना देने अछि। भरि दिन पंचायतिएमे लागल रहै छी। आ सएह बहूके झगड़ा होइ छै ताहिमे हम जाउ पंचायती करै लए, बुढ़बा बुढ़ियामे झगड़ा होइ छै ताहिमे जाउ हम, खेत पथारके झगड़ा होइ छै ताहिमे हम जाउ पंचायती करै लए। एहिसँ चिकोने मरि जैतहुँ। समय मिलल तऽ कहलियै जाइ छी कनि भुजिए भुजि लेब आ किछु खा लेब। हे भगवान, आब कोइ नहि आबै। मंदन काका देखियो बुढ़वा अपने से हाथ पैर झरकाबै है। के छा? इहो बुढ़वा के जिंदगी में दुख तकलीफ लिखल है। के छा? एन्नी छै, एन्नी एन्नी सुझाई नहीं देहरा तौनी धन के दिनौनी पकड़े ना जे बौआ चश्मा खसि पड़लै से फुटि गेल। आ कनिया देख देख कहलिया की काका हाँ। ई सब्जी सब बनेनाइ छोड़ा हाँ। तऽ चल कनि हमरा फैसला कऽ दह। फैसला कऽ दह। बाप रे बाप, दुनू दियादनी में बुझा झोटम झोटा भेले हन। हमर भाव हो तऽ एक नंबर के बुझियो ज्ञान गुजरल है। हमरा से कनिको लाज शर्म नहीं कर, एकदम साड़ी हटा ले माथा पर से लड़े ला तैयार रहे है। अरे बौआ, हाँ। खलिए हाथे ला, हाँ। हाँ तऽ कथी लकैतिया? माल जाल के बान्ह वाला पघा लकैता ना। जा, जा, काका, जा। ई की बोलै माल छथिन? जाल वाला रस्सी कथी ला लेतिए हो? हमरा गर्दन में बान्हि देता आ लऽ जाकऽ अपना खूटा पर कहते, हाँ खूटा में बान्हि देता। से केहन किया? बात बोलै छथिन काका? कियाकि बुढ़िया जहिया से मरि गेल ना, हाँ, तऽ अपने खाना बनबै छी। आ ई गौआँ सब जहिया से हमरा पंच बना देलक हँ, हाँ। मैनजन, तहिया से लोकके पंचायतिए करैत करैत में भरि पेट भोजनो नहि कऽ पबै छी। बुझा। सार सब लऽ जाइया, हाँ। पंचायती करवा लैया, आ हमरा सब बौआ गलत पंचायती तऽ होइया नहि। नहीं, से तऽ तू उचित फैसला कर, तब ना पूरा गांव समाज के लोग तोरा तरह आबे है कि नीक जगह फैसला कर दिया। लेकिन एक रत्ती भोजनो ला नहीं कोई पूछैया। बुझियो, बुझियो, ई तऽ गलत बात कम से आब देखी भागल एलहुँ हेँ एकटा पंचायती कऽ कऽ, आ कने झरकबै छलहुँ जे भुजिया रोटी बना कऽ खा लै छी, आ ताबे तो सब पहुँच गेला। कोई बात नहीं काका, लोक नहीं खियलकन कोई बात नहीं। हाँ, हम सब चलथिन, चाय हाँ। बिस्कुट जरूर खेबा, हाँ, चाय या चल। पापा बिस्कुट। हाँ, चल, हाँ। चलथिन। अच्छा, तऽ तो सब चल एक घंटा में। नहीं, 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 नहीं। अरे कपर फोड़ी भऽ जेतै, मत पूछा। दुनू हमर जे है ना, हमर हमरा दुनू भाई आ हमर तोरा भाभो मिल कऽ दुनू मारै एकदम लए ताव दौड़ल धरे है। हमर तऽ लाजे शरम नहीं कनिको करे है। एना कर ना, एकरा उतारि दह ना लोहिया। हे भुजिया महाराज, हाँ माफ करिह, काल्हि हो अहिना तोरा हम चूल्हा पर चढ़ले छोड़ि देलियै तऽ जरि कऽ राख भऽ गेल छल। एहि बेर कहा खाख भऽ जेतै जरि के। चला आब चला की इधर से। करबह, पंचायती वाला बात छै, केने अबै छियै। चला ना, चला ना, उचित फैसला कऽ दिह। हाथ घीच दै छै। नहीं होतौ तऽ उतारि देना, बाद में आके भुजि दिह। चल तऽ। जा, छोड़निये लऽ के जेबह। जा, जा, जा देखी। ओ लाठी लाना हो। काका, जा, उचित जा। फैसला कऽ दिह। चला। हौ काका, ई की केलह? नहि बुझली बौआ, गरम मसाला दऽ देलियै यऽ, हँ नहि जरतै भुजिया। चल चलो, चलो, चलो। आ काल्हि खुना मछली चाहे मुर्गा यहाँ पर बना के खा के दुनू प्राणी तऽ बनेबै ने तऽ की करबै? हाँ। आँय, कोइ ढिमकी डरेतै? हम आ केकरो ढिमकी देख डरेबै तऽ पड़ोसी नहि जैल रहै। मरतै की अपना सबके देख के मारै खपै ओइसँ हमरा हाँ। मतलब नहि यऽ, हाँ। बुझलियै? केकरो के अकेला हम पंचायतिया बाबू के बुलाबे ला ओकरो मोदर न दिए के छै। बजबा दियौ ने, केकरा हाँ। बजेतै? हम केकरो से कम छी? हम केकरो से कम छी? आँय, की समझै छै ओ हमरा से डरैया? आँय? नहीं नहीं, कभी उचित डरबै फैसला कथी ला करऽ ककरो देखो। से हम। देखो, हाँ, ना की? ई बीच अंगना में जे चूल्ही देखियौ। पाइ देलकै हन, ए, देखो। मन सुखा छ रे। देखियौ। हाँ, चिया सौंसे मनसुख के यहाँ पर बोला ना की बोला। की हाल छौ बौआ? हे, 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 खबरदार। हे बा। ए, जे मुंह संभाल के अपना हाथ संभाल के रह। शांत रहू अहाँ। मुंह संभाल। कमे के खियाबै छै। ए, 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 मन- कमे के खियाबै छै हमर से तोरा तऽ। बहुत चिकने छै। अरे हट कर, हट, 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 हमर घर परगर है भुटिया नटिया के। देखने छी घर में रास। शांत रह, हम फरिया लेबै। जकरा फरियाबै के हम फरिया लेबै। हे देखो, हे देखो। तो फरिया लेबै तऽ तोरा से कोनो हम काज ओ, जाउ ने, ने, जाउ ने। हाँ, तऽ तू जाउ ने। भैया, ए, धोनी ए। समझ ला। बे छाती के बाती तोड़ देबै। अहाँके मनसा अहाँके बच्चा में रहैया। छोड़ दै छौ ताहि दुआरे। छोड़ि दै छी। हे तऽ हमरा कथी लए बजा कल? है, है। लाज हेबे ने करै छै। अहाँके लाज नहि होइया। देखै छियै कनिको लाज शर्म करे भैंसुर लगबै। आ से अरे देखियौ। तो शांत रहब। हाँ, देखलियै पहिले के के लाठी उठेलकै? तू शांत रहब। शांत छी। हम एलहुँ ना। हाँ, हाँ, करू, आँय? फैसला करू। आ फैसला नहि करै तोरा लेल। सबके वएह छल तऽ हमरा लग फेर कहियो तो सब नहि अइहऽ। हम कहाँ गेलहुँ अहाँ लग? है। जे फैसला करबै लए गेल रहे ओकरा फैसला करू। हाँ तऽ ओकरा जरूरी छलै तऽ हमरा बजा कऽ अनलकै ना। हाँ तऽ करू। देखा, आइ अहाँ सत रुपये बात हमरा देखे दिया। देखा, ई चूल्ही बीच अंगना में पैर देलकै। हाँ तऽ ई अपना में बनेलकै, ई अपना में बनेलकै। हाँ। हाँ, हे देखा। हमर घर छै। सीधा सीधी है। बंटवारा नहि भेलै या। हमर घर छै, उ हमरा घर के सिकामे सामने भेलै में ने। आ ई भेलै एकर घर। आ बता हा त ई केना पारि लेलकै फैसला हमरा कऽ दे काका फैसला कऽ दे तोहर हाँ, कोबी करवा ले। गरम मसाला दऽ ए, के कोबी में ए बने दो बने दो हे हे जनानी हे किया जी चुपा बैठा बात की छ से पहिने हमरा बताब बताब की बात छ हम बतबै छियनि काका हाँ देखथिन हम चलि गेलियै भिनसरे बाजार हाँ। हमर घर वाला चलि गेलखिन खेत पटबै लए हाँ तऽ हम दुनू प्राणी तऽ अंगनामे नहि रहियै हाँ जब नहि रहियै आ एकरा चूल्हिए पारबाके रहै तऽ या तऽ हमरा भिनसरे पूछि लिते रहै या तऽ हम एलियै तकर बादे ही पारिते रहै जा तक हम बाजारसँ एलियै ता तक ई चूल्ही रेडी कऽ कऽ आ ऊपरसँ ओतबी नहि ओहिमे आगि घूर सब दऽ कऽ चूल्हीके तुरत तुरत तैयार कऽ लेलकै अरे कनिया तऽ चूल्हा बनाइए देलकै तऽ की भेलै वही ना काका ई की बाजै छथिन अगर ओकरा चूल्हा बनबैएके रहै तऽ कतौ एकातमे बनैते रहै इहे कहथिन जे बीच अङ्गनामे जे गाड़ि देलकै हन चूल्ही दूगो सर कुटुम अयतै कतऽ बैठतै दूगो कोइ लोके अयतै देखतै तऽ कहतै मौगी सबके लूरि है, नहि तऽ बाड़ी में जाके बनैतै अरे भाई चूल्हा एकातमे अरे बनै शांत रह ना शांत रह ना काका काते में न छै चूल्ही बनल ई अपना जमीन में बनेलकै तऽ ओ कतौ बनाबी घरे में काका ओकर जमीन नहि छियै आँय, ई एना एनी बंटवारा भेल छलै जाहि दिन भिन भेलियै रहए तऽ ओ घर हमरा हिस्सामे पड़लै ई घर एकरा हिस्सामे पड़लै आ ई हमरा दिसन से आबि कऽ बैठा लेलकै हमरा ओहो लए नहि दिक्कत ई घर तोहर छ घर हमर छियै आँय? देख आँय? इहे कहथिन काका अगर हम गलत बजैत अबै तऽ दू लैया थूक हमरो धऽ देथिन आ नहि ओ गलत छै तऽ ओकरा थूक धऽ देथिन हाँ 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 बस हाँ, उचित अहाँ के फैसला से करू। बेटा जी फैसला वाला कऽ दियौ उचित फैसला अगर एकरा करू में हमरा बहू में गलती होतै तऽ हमरा बहू के थूक धऽ दियौ अगर हमरा भावो में गलती होतै तऽ हमरा भावो के थूक धऽ दियौ। ऐ, चलू, हमर बहू के गलती नहीं है जब ए, शांत रहू ना अच्छा, फैसला ठीक, करै फैसला छै करू। फैसला यहाँ करू करू फैसला करू। उचित फैसला करू अरे भाई, बड़का धर्म संकटमे पड़ि गेलहुँ हैं ओकरा यदि हम एकटाके थूक दै छियै आ दोसरके नहि दै छियै तऽ ओकरा मनमे तकलीफ भऽ जेतै जे बुढ़वा जे छै से गलत फैसला केलकैए आब की करियै हँ अच्छा कोनो बात नहि कनिया देखो हाँ, उचित फैसला करू हम एकदम उचित फैसला कऽ रहल छी हाँ हाँ तो कहलक ना आ कि हमरा में गलती हेतै तऽ हमरा थूक दऽ दिहऽ हाँ काका आ एकरा में हेतै तऽ एकरा दऽ देबै हाँ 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 और की ए थू जे मैया ए थू जा जा ई कोन बात भेलै दुनू के किया थूक दऽ देला काका हाँ? आब नीक भेलै आब तऽ अरे कोइ नहि दुनू के कहतै। किया थूक दऽ देलहा अरे सारा दुआ अरे दुनू के किया देलहा तोरा तोरा बना कहलियौ रहे ऐ, जे अगर हमरा में बताओ गलती भऽ गेल, हाँ। हेतै हाँ। तऽ तो हमरा माने थूक दै के मतलब यानी हमरा समझा दिए हाँ। या ओकरा में गलती हेतै तऽ ओकरा समझा दे कि बहुत सारा थूक फैसला करे करे ले तऽ थूक दऽ देलकै की सोच के थूक देला की सोच के हम तऽ ई दुआरे थूक देलियै जे ओकरा दऽ देबै ओकरा नहि देबै तऽ ओ कहतै हमरा संगे नाइंसाफी भेल तैं दुनूके थूक दऽ देलियै बुझियो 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 तें दुआरे एकरा कोई चाय नाश्ता नहीं दे हमारे पीटे है गेला कि नहि गेला ला, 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 भगा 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 हमके बात नहीं है यार हमरा लग पंचायती करबै। जा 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 तोरा से के जगह पंचायती करा जने सारा दुआ तोरा लग जब थूक थूक त थूक भैया, हे हे तहने रे रे बजर पड़वा हे गेले हे बाप रे स्वाद कहलिए काला नीमक कदा से गमकले भैया भैया भौजी हैं देखियौ ये का मतलब के पंचायतिया के बुला के अपना सबके हंसी अथी अथी करवा लेली हे हिल मिल के रहो जाओ बापा का हाल हुआ से बात से मिल के सिखवाबै छै थूक दिया देलियै ठीक लागल सुन सुन देखो भाई भैयारी में देख लड़ाई ला झगड़ा शरम नहीं होती करू ला शरम होती कोई घर फूटे गवार लूटे तें दुआरे झगड़ा लड़ा नहीं करू दुनू दियादनी गला में गला मिलिए गिला सिकवा सब खत्म कके आ दुनू भाई अपना चल दुनू दियादनी मिल के तीन गो चूल्ही छै हाँ हम एक चूल्हिया पर अगर खीर चढ़ा देबै देख मनसुख ताबे रहा हमेशा तो अपना बहू के समझाबे बुझाबे रहिए कि हाँ, हाँ, कहियो भाई भैयारी में लड़ाई झगड़ा नहीं नहीं करे के नहीं चाही अरे वो बुझिल आदमी होए जे भाई भैयारी में लड़ाई करे छै बहू के बात सुन के से दुनू भाई नहीं करब हिल मिल के रहब अरे दूसरा देख रहे थे जलते देखी मंगला आ मनसुक्का कते हिल मिल के रहे सही की बात भैया बोला, सही है ना? बात। हाँ, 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 हाँ। तो अपना तो समझ गेलै कनि दर्शक बंधु के समझा दै समझा छियै। दिअ, हाँ, हाँ। यौ दर्शक बंधु की अहाँ सब देखै छियै हयौ जतऽ 10 गो बर्तन रहै छै ने ओतऽ धनमनेबे करतै करै छै कि नहि धनमनाइ छै ताहि दुआरे कहै छी कि दियादमे आ भाय भायमे नहि लड़ब। अरे दू गाँवके दू गो महिला अबै छै घरमे, हँ, दुनूके बात नहि सोहानता होइ छै, झगड़ा कऽ लै छै, मगर महिलाके बात सुनिके भाय भायमे नहि लड़ब। अरे भाय भायमे जते हिल मिलके रहब ने, ओते नीक लोक कहत आ ओते घर तरक्कीके ओ आगे जायत। ताहि दुआरे कहै छी, जे गलती हमसभ करै छलहुँ से गलती अहाँ सब कखनो नहि करब।